हम छी बेठुल्ला खाइ छी खुल्ला बहु बिना तरसै छी दोसर के देख हपसै छी दोसर के देख हपसै छी हम छी ठुल्ला खाइ छी आ खुल्ला बहु बिना तरसै छी दोसर के देख हपसै छी दोसर के देख हपसै छी कहिया एतै यौ हमर बथानी पघटकियो कहिया एतै यौ हमर बथानी पर घटकियो भोरे भोरे चार पर चढ़ि कऽ कौआ कदैया चटक कहिया एतै घटकियो कहिया एतै घटकियो बहु बिना तरसैत रहै छी कोनो घटको नहि आबै है कनेको आँय एबो करै है कान तऽ रोडे पर सब घेर घेर के भजा ले अपना अपना बेटा पोता के कऽ ले है कर आइ गली में पैसिए ने दै है कन घटक सबके हमर रहिते रोड पर घर तहन ने हमहूँ अपन भजा लैतू अपने आब कहिया हैत बियाह नहि हैत बात तऽ एतऽ चलि एलै लोक लड़कीके जन्मे नहि होइ दै कन आइ लड़कीके लोक गर्भेमे मारि दै तऽ लड़की कतऽसँ रहतै 1000 लड़का पर से 700 लड़की है कन ओहिमे हेतै बियाह ना आयत नहि हैत से नहि जानि सुनलाल ओहिके चक्कर हाँ काका की भेल बौआ टेंगारी हौ तऽ लाना कनि हमरा जरना फाड़े के है धूर की दिअ टेंगारी तोरा आय की दिअ जनाहिते हम बेट छुटुआ छी तेनाहिते हमर टेंगारी है बेट छुटिए जा बेटे ने लागल है टेंगारी में रे तऽ की दिअ टेंगारी तोरा? में किया नहि बेट लगा लै छ नीक जकाँ हमरा हमरा लागल है बेट से हम ओहिमे लगैया आँय देखियौ तू तऽ चाचा जानते छह आँय कते साल हमर बीत गेल अखन तक बियाह नहि भेल हमर बाप घटक के देखैत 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 बेचारा ओ अपने एक दिन प्राण त्यागि देलकै आ ओ मरला तहिया से तऽ आओर हम असगरे रहि गेलहुँ घरमे से तऽ ठीके कहै छै चुनालाल अरे गाँवमे कतेक लड़काके बियाह शादी भऽ गेलै आ तू अखन तक जे कुमारे छिछिया रहल छै आ ई अपने से घरके काम काज कऽ ई हमरा नहि ठीक बुझा रहल हँ फेर देखा तू जरल पर नमक नहि छिड़कै ले जाब आय हो तू कथी के कक्का कथी के हो आँय? जा अरे हम की करे तोरे हम की ना पीने गेल हमरा पर कथ तिनका बारे देखी आय ओनाहिते में कक्का होय हो आय तोरा सबके एक रति माया दरेक नहि भतीजा कुमार अखन तक बैठल हकन आँय? ओ तऽ की कहे के तोरा मतलब हो की हमरा तऽ इएह कहे के हकन तोरा सबके हाथ जोड़े चाहे कतौ लड़की भरछै हकन तऽ हमरा करा दे बियाह करा दे कते दिन हम अपने से कऽ धऽ के खेबै हौ, ये कते तऽ दिन? हमरो ससुराल में कहाँ कोई हमर साली ताली कुमार है बुझली नहीं तऽ हम जे करवा दितियौ की कहै छ बहु नहि है कन कोई कहनाहर नहि है बहुओ रहिते कहनाहर तऽ कोई बात नहि छै आ से नहि है बहु से देखै छ बहु के चिंता में भांग एते टरा गोला खाइ छी आ खाना बनल बनायल रहैया कना खा लै छी आ भरि पेट आ ढेर फुला के पड़ल रहै छी भरि दिन के ई। अरे तऽ तू भांग एते किया पीस पीस के खा रहली हन एना तऽ शरीर खराब भऽ जेतौ तोहर खराब भऽ जेतै भऽ जेतै आँय, भऽ जेतै तऽ भऽ जेतै जा अरे दुनिया में तू जिए नहीं चाहे छे की करब जी के जब बियाहे नहीं है तऽ की करब जी के हो की करब देखियौ तोरो जे काकी है तोरा ना तऽ कोनो भांग जे भांगे है कि तारिये दारू पी के जाइ छ तऽ तोरा काकी मना करे न से किया पिए छियै हाँ बाप रे बा उ तऽ जे एते गाड़ी पढ़े लगैया तऽ हम डर से पसिखनो नहीं जाइ छी तब आ हमरा तऽ कोई हेबो नहीं है कर हमरो बहु रहिते तऽ हमरो मना करते तऽ हमहूँ छोड़ि दैतू हे एना में सही तोर गइल जेतो बजादा बनै भांग तऽ। तांग नहीं खो बुझला काका कहलिया की की कहै छै हे अब तू यहाँ हमरा बाप के भैयारी तू यहाँ जा एक एगो तू यहाँ दिया दे छै अपन है तोरा हम प्यार पकड़ै छै काका हे। से तऽ तोरा बाबू से सागा भाती हमरा चलि रहल हन। जब चलि सब रहल नाता हँ, तोरा बाबू के हम पुरलियौ हन। जब चलि रहल हँ तऽ तू सब एते बेदर्दा भऽ गेला आँय? आइ एते तऽ एते घटक अबै है गाँव घर में तोरा लग नहि अबै हौ। की एते कपार एते हौ आँय? गली में घर है कन एबो करे है कन तऽ ओनिये रोडे पर मुँहे पर घेर घेर के आदमी सब अपना अपना बेटा पोता सबके कह ले है कन आ एने घुसिए ने दे कन गली में। ओ ई बात। मीठा मीठा बोली बोल रहे कुटुम ना, एक कप चाय पिया देलक आब लेना उहे में कुटुमो सब पलहा जाए। रोडे पर से जे खींच लेलक नहीं की आ कहै? सही में तोर घर गलियारी में हौ ना, तें दुआरे घटक इधर तू नहीं तऽ जा कम से पबै। कम रोड पर रह चल, तू तऽ कम से कम निन्ने आबा आय बजा के। अच्छे रुक, हम दिमाग लगा रहल दूगो छी। रसगुल्ला तोरो खिया देब आ तू नहीं चाहे चाह हम भतीजा अंगना में रसगुल्ला खाओ। हाँ। अच्छा तू जे है नहीं है हारू हो, हारू हारू नहीं हो। केना नहीं हो? हम दिमाग लगा रहल छियै कतऽ तोरा सेटिंग करियौ। हमरा गतरी के देखा तऽ छाड़ा सबके सबके बियाह भऽ गेलै। हाँ। से तऽ कते लड़का के भऽ गेलै, दू दूटा दू गो बच्चो तीन भऽ तीन गो धिया पुता भऽ गेलै ओकरा। हाँ। आ हम अखन तक कुमारे छी। हमरा सामने मे ओ जे पीपर गाछ लागल छला, हाँ। छोटे में रोपनीये छलै, आ से देखा ओ गाछ कतेटा भऽ गेला सुखाइयो गेलै। अब सोच। हमर साली तऽ एको कुमार हेबे नहीं है, मसिया सास के सब बेटी के बियाह भइए गेलै, फुफुओ सास के बेटी कुमार नहीं है, केकरा कही? हाँ हाँ। की सोचे छ? हाँ दिमाग में एलो एगो बात। दिमाग में एला? हाँ हाँ हाँ। की कहा न काका, कहा न। ए तू सुन न। सुता सुता। हाय हाय, देह पर चढ़ के जान दै छ। ओ देह पे एहि जाय के दै छै। जरूरी नहीं है रे। नहीं काका हे। कहलियौ की बाप के भाई छक, आब तोरा हम नहीं दे सब जात बा त के देखना तोरा त हम ही छियै।